लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके हरिवासलके कथा दऽ रहल छी। देखू, हमरा अबैए नहि किछु, जे अबैए से हम कनि मनि किताब देखै छी, पढ़ै छी। कनि मनि पढ़ल लिखल छी, पढ़ल तऽ छी नहि, तऽ जे अबैए से दै छी। गलती सही सब क्षमा करब आ लाइक करब, सब्सक्राइब करब। तऽ सुनू हरिवासलके कथा। हरिवासलके कथा एना छै, देखियौ, एकादशी हरिवासल जे करै छै से अपना ला, अपना लेल ई करै छै। अपन शरीर जे छै से लोकके शान्ति भेटै छै, अपन धर्म विचार होइ छै। जे एकादशी करै छै तऽ केओ जकर प्राण नहि छुटैत रहै छै तऽ कहै छै हम अहाँके एकादशी दै छी, तऽ प्राण छुटि जाइ छै। देखियौ कते महत्व छै हरिवासल जे करै छै। पहिने लोक 10 10 टा, 12 12 टा, 21 21 टा हरिवासल करै छलैए। आब लोकके बर्दाश्त नहि छै तऽ एक्कोटा कऽ लेलक। एकटा करू, चाहे 3 टा करू, चाहे 5 टा करू, चाहे 7 टा करू, जोड़ा नहि होइ छै। आब जेना एकटा कऽ लेलहुँ, 2 टा कऽ लेलहुँ, तऽ ओकर नहि हैत। 3 टा अहाँके करहे पड़त, आओर नहि तऽ एकेटा करू। एकेटामे लोक दान पुण्य सब अपन कऽ लेलक। एकेटा करू कहिकऽ। तऽ हरिवासल सब जे छै से अपना लए छथिन। ई भगवान छथिन व्रत केने एहि दिन, विष्णु नारायण जे छथिन, लक्ष्मी नारायण से छथिन ई व्रत केने। कन्हैया जी, शालिग्राम भगवान जे छथिन, हुनका खूब कऽ पूजा करू, खूब कऽ मनाउ, कीर्तन करू, भजन करू, जाप करू, खूब कऽ हुनका मनाउ। हुनका मनायब तऽ अहाँके अपना लेल रहत द्वार खुलल, फाटक खुलल। जे छै से ई केओ नहि लऽ सकैए। एहि लए लक्ष्मी घरमे अहाँके से आयत, धन धान घरमे से आयत। अपना लेल करब, अपना पतिके लेल, अपना लेल करब। ककरो अहाँ दान दऽ देबनि हरिवासल एकटा, तऽ जकर तनसँ प्राण नहि निकलैत रहै छै, बड़ा कष्टमे रहै छै, गायके, भैँसके, लोक ककरो दऽ दै छै, मालके जालके प्राण नहि निकलैत रहै छै तऽ कहै छै चलू हम अहाँके एकादशी देलहुँ, तऽ ओकर प्राण निकलि जाइ छै। इंसानके जे तनसँ प्राण नहि निकलैत रहै छै तऽ कहै छै हम अहाँके हरिवासल एकटा देलहुँ। जौ, तिल, कुश लऽ कऽ दऽ देलक हरिवासल, हम अहाँके एकटा हरिवासल देलहुँ, तनसँ हुनका प्राण निकलि गेल। तऽ अहिना छथिन एकटा अम्बरीश राजा छथिन, बहुत छत्रपति राजा छथिन, बहुत धर्मात्मा, लक्ष्मी नारायणके बहुत बड़का भक्त, कृष्ण कन्हैयाके बहुत बड़का भक्त। ओ जे छथिन से देखू, एकादशिएसँ हरिवासल निकलल छै। एकादशिएसँ, एकादशिए करैत करैत हरिवासल निकलल छनि। ओ एकादशी सब दिन चौबीसो एकादशी करथिन। एक दिन एकादशी केलखिन, दुर्वासा ऋषिके नोत देलखिन ब्राह्मण भोजनके लेल, द्वादशीके लेल। दुर्वासा ऋषि जे छथिन से बिसरि गेलखिन भोजन करऽके आबऽके लेल। आब हिनकर द्वादशी बीत रहल छनि अम्बरीश राजाके, तब की केलखिन से पानि कनिक, जल जे छनि से कनिक पीब लेलखिन, पीब लेलखिन। आब एहि लए दुर्वासाके जे याद एलनि, फल्लाँ ठाम हमरा भोजन करऽ जाइके अइ, अखन तक हम नहि गेलहुँ हँ। मध्यान्त टाइम भऽ गेलै। अम्बरीश राजा ठाढ़े एक पयरपर ठाढ़े छथिन एक छत्रपर, जे बाप रे, दुर्वासा ऋषि जे छथिन से बड्ड पिताह छथिन, बड्ड तमसाह छथिन, हुनका भोजन नहि जाबे करायब ताबे एकटा छत्रपर ठाढ़ छथिन। आ विष्णु भगवान देख रहल छथिन जे बाप रे, हमर भक्त अइ आ ई अखन तक लए दुर्भाषा नहि आयल हँ, की करत, की नहि करत? दुर्वासा जे एलखिन तऽ एकदम तमसायल एलखिन जे हेँ, तो द्वादशीके भोजन कऽ लेले हँ, पारण कऽ लेले, तब हमरा तऽ भोजन करेबै? तोरा ओहिठुन हम भोजन नहि करबौ। ओ की करै छथिन दुर्वासा, खिसिया कऽ, तमसा कऽ चलि जाइ छथिन। आब तऽ ई जे छथिन, की कहै छै, अम्बरीश राजा से कनै छथिन, व्याकुल भेल छथिन जे जब तक हम ब्राह्मण भोजन नहि करायब तब तक हम कोना कऽ करब? अहिना करिते करिते जे छै से 7 दिन बीत गेलै। आब विष्णु भगवान बड्ड तमसा गेलखिन। विष्णु भगवान कहलखिन, देखू तऽ हमरा भक्तके लेल ई कतेक दुर्वासा, ई एतेक टाके अज्ञान केलक हँ। एक तऽ द्वादशीमे पहुँचल नहि भोजन करऽके लेल। आ तखन की केलखिन हँ विष्णु भगवान? इहे एकादशीके छलनि हँ, महीना दिन बीत, महीना दिन बीत गेलनि। आब अखन तक लए अम्बरीश राजा जे छथिन से भोजन नहि कयने छथिन। अहिना कातिकके महीना आयल यऽ, देवउठानी एकादशी आयल यऽ। ओहि दिन की केलखिन हँ भगवान विष्णु जे छथिन से व्रत कऽ लेलखिन हँ कि जब तक हमर भक्त नहि व्रत तोड़त, जब तक हमर भक्तके व्रत नहि टूटत, तब तक हमहूँ 24 घण्टा निराहार रहब। आब एकादशी दू 24 घण्टा केलहुँ, हरिवासल 24 घण्टा, तऽ 48 घण्टा भऽ गेल। 48 घण्टा तक विष्णु भगवान निराहार छथिन रहल, निराहार हरिवासल। हरि छथिन ई व्रत केने, ताहि लए हिनकर नाम छनि हरिवासल। हरि व्रत केने छथिन, विष्णु भगवान छथिन साक्षात कन्हैया, कृष्ण कन्हैया, परम ब्रह्म परमेश्वर ई व्रत केलखिन अम्बरीश राजाके लेल। एकटा भक्तके लेल भगवान कते व्याकुल छथिन। आ व्रत कऽ लेलखिन आ चक्र सुदर्शन छोड़ि देलखिन हुनका पर, दुर्वासा पर। आब चक्र सुदर्शन जहाँ छोड़लखिन, आब दुर्वासा ऋषि जे छथिन जे ब्रह्मा लग गेलखिन हँ। ब्रह्माके कहै छथिन, हमरा बचाउ, त्राहि माम, त्राहि माम। दुर्वासाके कहलखिन, हम नहि बचा सकै छी, हरिके चक्र छै, हिनकासँ के प्रकोपसँ बाँचत। अहाँ बहुत बड़का अन्याय केलहुँ हँ। एक महीनासँ बैसल छथि अमरीश राजा, ओ व्रत नहि तोड़लथि। एखन दोसर एकादशी अहाँके जे व्रतवला अबैए से दोसर एकादशी चलि आयत, देवउठानी एकादशी, ओहिमे जे छनि से भगवान व्रत कऽ लेलथि हँ। आब कोन उपाय हैत? अनर्थ भऽ जेतै, अनर्थ भऽ जेतै। भगवान छथिन 48 घण्टासँ भूखल प्यासल निराहार, एकदमसँ क्षीर समुद्रमे छथिन। जगलखिन आ क्षीर समुद्रमे ओ छथिन सुतल आ निराहार छथिन। आब कोन उपाय हैत? अमरीश राजा जे छथिन से एक पयरपर ठाढ़ छथिन, पानि नहि कयने, ग्रहण नहि कयने, जल नहि पीने, तऽ ओहि द्वादशीके जे जल एतेक पीने छथिन उएह पीने छथिन। आब त्राहिमाम त्राहिमाम चारू तरफ भऽ गेलै। आब दुर्वासा गेलखिन हँ शङ्करके पास। शङ्कर कहलखिन हम किछु नहि कऽ सकै छी, हमरा वशमे किछु नहि। जतेक देवता छथिन सभतरि घुमि गेलखिन हँ। तखन माता रानी कहलखिन हँ जे देखू, भक्त भक्तके बचा रहल छै। अमरीश राजा अहाँके बचा, दोसर केओ नहि बचा सकै छै। कैला हुनकापर अहाँ अन्याय केलियै? महीना दिनसँ ओ भूखल छथिन, अहाँ अन्याय हुनकापर केलियै, तऽ अहाँके उएह बचाता, दोसर केओ नहि बचा सकै छथि। अहाँ हुनके लगमे जाउ। सभ तऽ एम्हर जे छथिन से नारद जी कहलखिन हँ। नारद जी गेलखिन हँ अमरीश राजा लगमे। अमरीश छथिन से सुखि कऽ काँक भऽ गेलखिन हँ, एक पयरपर ठाढ़ छथिन। जब तक दुर्वासाके हम भोजन नहि करायब तब तक हम भोजन ग्रहण नहि करब। उम्हर विष्णु भगवान जे छथिन से 48 घण्टासँ भूखल छथिन, उएह हरिवासल केने छथिन। तिथि लागि गेलै ओहि दिन। आब सभ देवी देवता जे छथिन से त्राहिमाममे त्राहिमाममे, दुर्वासा सौँसे बौआ रहल छथि, बौआ रहल छथि। फेर जा कऽ लास्ट लास्टमे की केलखिन? अमरीश जा कऽ अमरीशके शरणमे जा कऽ खसि पड़लखिन हँ दुर्वासा। अमरीश हुनका उठेलखिन हँ, हृदय लगेलखिन हँ, चक्र सुदर्शनके विष्णु भगवानके प्रार्थना करऽ लगलखिन हँ। हे मकसूदन भगवान, हे विष्णु भगवान, हे गरुड़ वाहन, हे कृष्ण कन्हैया, हे हरि, हे शिव नारायण, अपने क्षमा कऽ दियौन हिनका, अपनेसँ हम क्षमा मङ्गै छी। आब द्वादशी त्रयोदशी तिथि आबि गेल, एहि दिनमे हरवासल भऽ गेल व्रत। भगवान जे छथिन सेहो 48 घण्टाके व्रत कऽ लेलखिन हँ। भगवान हटले व्याकुल छथिन, प्यास पानि पीबऽके लेल एकदमसँ व्याकुल छथिन जे जल ग्रहण कखन हमर भक्त करत, जल ग्रहण तखने हम जल ग्रहण करब, ओना हम जल ग्रहण नहि कऽ सकै छी। आब त्राहिमाम कऽ कऽ हे मकसूदन, हे हे पत्रम, हे नमो भगवते वासुदेवाय, हे दयानिधान, हे करुणा निधान, हे जन्मे जे, हे भगवान जी, हे हमर अहाँ गुरु छी, हम अहाँके भक्त छी, हमरापर कृपा करू, अपना हिनका दुर्वासापर कृपा करू। एकदम त्राहिमाम त्राहिमाम दुर्वासा कऽ रहल छथिन, चक्र सुदर्शन हुनका सिरपर नचै छथिन। जखन पूरा त्राहिमाम भेलै ने, विष्णु भगवान हुनका लगमे आबि गेलखिन हँ अम्बरीश राजा लगमे, आओर हुनका जे छनि से हुनकर प्रतिज्ञाके पूरा कऽ कऽ त्रयोदशी तिथिमे विष्णु भगवान अम्बरीश राजाके जल ग्रहण करबेलखिन हँ, फेर दुर्वासाके भोजन करबेलखिन हँ। एक महीना तक व्रतमे छलखिन हँ। भगवान जे छथिन से 48 घण्टा तक व्रत केलखिन हँ। ताहि दिनसँ ई नाम भऽ गेलनि हरिवासल। भगवान कहलखिन हँ विष्णु भगवान, अम्बरीश अहाँके ई वरदान हम दै छी जे अहाँ सनके छत्रपति राजा केओ नहि भऽ सकैए, हमरा अहाँ सनके भक्त। दुर्वासाके कहलखिन हँ हमहूँ व्रत कऽ लेलहुँ अहाँके लऽ कऽ। तऽ ई व्रत एक महीना तक तऽ लोक नहि कऽ सकैए कलयुगमे। ई हरि बासल जे छै से अहाँके 48 घण्टाके छै। दू टाइम जे हेतै निराहार जे करतै, एकादशिएमे पड़ै छै ई, एकादशीसँ पहिले ई नहि पड़ै छै। कहियो 5 सालपर, कहियो 7 सालपर, कहियो एक बेर आइ पड़ल अहाँके बुझू आब 10-12 साल पहिले पड़ल रहै जे अखाढ़मे, जे अहाँके अखाढ़मे जे रहै ई जे कहै छै हरसेन एकादशी, ताहिमे पड़ल रहै, तकर बाद ई पड़ल अहाँके। तऽ भगवान कहलखिन हँ जे एक महीना केओ नहि व्रत कऽ सकैए, लेकिन हरिके बासल ई व्रत जे करत, जे हरिवासल व्रत करत, ओकरा एक महीना एकादशीके फल भेटतनि। एक महीना जे एकादशी केलखिन अम्बरीश राजा से हुनका फल भेटतनि। जे करथिन, स्त्रंगन करथिन, चाहे बच्चा करथुन, चाहे बुजुर्ग करथुन, चाहे जवान करथुन, जे ई व्रत केओ ई व्रत कऽ सकैए, ई नियम नहि छै। जेना एकादशी केओ कऽ सकैए तहिना हरिवासल केओ कऽ सकैए। विष्णु भगवानके व्रत अइ, केओ कऽ सकैए। विष्णु भगवान वरदान दऽ कऽ दुर्वासाके भोजन करा कऽ दक्षिणा दऽ कऽ दुर्वासाके कहलखिन हँ एहन तमसायल एहन गुस्सायल अहाँ नहि रहब, नहि तऽ अहाँके अपने गुस्सा अपने जे अइ अहाँके श्राप अपने ऊपर हामी भऽ जायत, ताहि दुआरे एहन नहि करू। फेर विष्णु भगवान जे छथिन से दुर्वासाके जे छथिन से कहलखिन हँ, दुर्वासा मानलखिन हँ। फेर भरि पेट हुनका भोजन करा कऽ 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 तखन अम्बरीश राजा भोजन केलखिन हँ, तखन भगवान भोजन केलखिन हँ, तब जा कऽ ई हरवासलके व्रत जे छनि से भेलनि हँ समाप्त। तखन हुनका विसर्जन केलखिन हँ। तखन जा कऽ ई व्रतके कथा इएह अइ। हमरा जे अबैए से अपने सबके बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। हमरा जे अबैए से अपने सबके बतबै छी, गलती सही सब क्षमा करब। अपने सबके हरिवासल करै छी तऽ मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके शुभकामना अइ, नीकसँ हरिवासल करू। नहि होइए करऽ तऽ एकादशिये कऽ कऽ छोड़ि लिअ, करऽ होइए तऽ हरिवासल पूरा करू। हम मना तऽ नहि कऽ सकै छी, करू पूरा, लेकिन नियम निष्ठासँ दान पुण्य कऽ कऽ ब्राह्मण भोजन करा कऽ बड़का जेठकाके प्रणाम कऽ कऽ तखन ई व्रतके छोड़ब। आ ई कथा जे अइ साक्षात विष्णुके मुँहसँ ई कथा निकलल अइ, ई कथा वेद व्याससँ, तखन ई कथा जे अहाँके सुखदेव जीसँ मुँहसँ निकलल अइ, ई कथाके आधा अधूरा नहि सुनब, नहि तऽ बड़ा पाप लिखत। पूरा कथा सुनब, जहाँ क्लिक करब तऽ पूरा कथा सुनब। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब। जय मिथिला, जय माताजी, जय विष्णु भगवान। हरि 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 हरि, राधे राधे।